लए बैस रहल यऽ आ ओहो मौगी जे आबै छै तऽ किनो उठैके नाम नहि लै छै। मुँह कान तऽ भस्का, ई तऽ बचि गेलै। भैया, भैया कतऽ गेलै हन? हँ, भैया गेलै हँ बाहर। कतऽ खेत में नेंगरा के पूरा बकरी छलै, पूरा मसरी गोट गोट के चढ़ि गेलै, बुझलियै? ओकर तऽ छैहे हरदम। ओहि दिन ओकर गाय फुलि गेल रहै तऽ सबटा गहूँम आ खा छोड़ू गेल। अगना तगना बहरनाइ छोड़ू, खाय लेलक। अरे साँझ पड़ले हँ, केना अंगना बहरनाइ छोड़ि देब? आ साँझ पड़ले आब खाइ लेल देबो हम? तऽ आब साँझ पड़लै तऽ साँझ के ओनाहितो झाड़ू नहि लगतै। छोड़ि दियौ झाड़ू, खाना निकाल। आइ ओकर तऽ लाज लिहाज नहि यऽ। साँझ बाती के टाइम छै। अखन अहाँ कखी खाइ लेल देबो देबो हम? तऽ इहोमे साँझ भिनसर होइ हँ, तऽ है? तहन की, अखन नहि देब बताबऽ। खाइ ताइ लेल, झाड़ू लगबऽ दिअ अहींके। ये हम तऽ आबै वाला छलियै एक घंटा पहिले ही, लेकिन वएह लए लेट भेलै, लेकिन लेट भऽ गेलै। हम मानै छी कि लेट भऽ गेलै, लेकिन हँ, तऽ लाउ, एक घंटा खाना निकालू, पहिले खाना आयल निकालू। रहतौ तखन देतौ, अखन आब नहि देब राति से अच्छा। पहिले जे हमरा झाड़ू लगबऽ ये दिअ। छोड़ू ना। अरे झाड़ू नहि लगाबियै तऽ छोड़ि दै छियै, ठीक छै ने? लिअ। भूजू भा कथी कहू, भात तऽ बचल है। हँ, तऽ अखन नहि देब किछु खाइ लेल। आब जे छै से रातिमे खायब, नहि खेनाइ खाइ। तऽ ओ बस यार राति। हँ, तऽ तहन ओकरा की? भूजि दियौ। हँ? कनि फ्राई कऽ दियौ ढंग से आ खाइ छी ओकरा चलते। अखन नहि देब खेनाइ, कहै छी। भरि दिन देबै अहाँ ने कथी कनि खेलियै? खाइ लए। खायत तऽ गेल रहियै दुपहरियामे। हँ, आ फेर से भूख लागि खाइ गेल? गोरा की आ जब जब खायके भी रहै तऽ कनि काल आधा घंटा एक घंटा पहिले आबितहुँ। आ भए कतऽ गेल हँ? दिमाग में घुस्सा खसल। हम कहली छलै कि एक घंटा पहिले आबै वाला छलियै आ भैया रहते तऽ आब तऽ की करै छै कि नहि है। अपने खेत दिसन नहि गेलै? रहते तऽ हम लेटे से एतियै। ओहो कहलकै जाइ छी, हैत तऽ दूगो गोट के साग तोड़ने आयब, से ओहो नहि बकरी एखन वाली सब तऽ गेलै। चलि गेल हँ। आर बताबै छी, भैंस तैंस लऽ के आबै है तऽ छोड़ा सब भैंस के ओनाहिते हुरेट काट दे है पूरा गोट के। हम रौदी देखियौ रौदी एक सौ दिन हम सब कहलहुँ जे सौंसे खेत सबमे ढाट लगा दियौ, से नहि अहाँ सब उते खाली बोले बाजब, खाली खेबे ढाट करब। मामूली है, बाँस काटे कते हँ, महंगा बाँस सएह है। कहै छी। ढाट लगा शाम के कनि ओगरे पड़तै की होतै। आब नहि है तऽ भूजा अथी चूड़ा हेला वएह फकते जाइ छै, हम खेते बैठल अखन नहि देब किछु, हमरा नहि दिमाग नहि खराब करू। साँझ बाती हमर नहि भेल हँ, ठीक छै ने? नहि देब कुछ, नहि देब कुछ। हेयौ, खाइयो के एगो सीमा होइ छै, बुझलहुँ? ये जैर ओना बात तऽ कहियो ना घरमे कि हम दलित काम काज काज करै नहि छियै। आँय, और तऽ काम खाय काज लए नहि दे। करै छी तऽ हम खाइ लेल नहि दै छी? हमरा कहलकै हन चुगली। ओनाही कहत चुगली। चुगली के कामे छै जे उम्हर के बात उम्हर, उम्हर के बात उम्हर ओ चुगली लगे। के अहें ओकरा लग की कहलियै छल कि हमर देवर देखियौ जे आब कमाइ नहि खटाइ, पहिले कमाइ छलै। हँ, तऽ कोनो बुरा तऽ नहि कहलियै, ठीके ने कहलियै? काम काज करे वाला भेलियै तऽ जेबै ने? हँ, देखो चुगलियो के दियर छै कते। ताहि दुआरे नौटंकी करै छै कि एकरा जायब अपन। हम एगो ई देखली हन, हम जहिया कहब कि खाय लए दिअ तऽ कहबै खाय लए नहि, आ चुपचाप आबै छै तऽ अपने हे खा लिअ बौआ, हैया खाय लए। हँ, तऽ तहन की, कतऽ से खाय नहि देब? लेलियै शपथ पत खा हँ लेलियै। शपथ खा लेलियै हँ। नहि देब खाय लेल, कतऽ से देब? पैसारी में कते खुआएब? बताउ। हँ? पेट में चूहा हँ, कूदे ओना साँझ तऽ के लोक काको खाइते पेट लोक। हमेशा चूहा कुदिते रहैया, कखनो के पेट नहि भरैया। साँझ हँ भर तऽ लाउ दलित 50 रुपया लाउ, भुजे भरी खा लेबै चौक पर। कतऽ से लिट्टी आर 50 खा लेबै। रुपया? 50 रुपया हम कतऽ से देब? हँ, साँझ नहि भर खाय लए देब, नहि पैसा देब, तऽ कथी देब? खट घर में आँय? कमा के दऽ गेलियै हम की? हँ, कमेबे ना तऽ ओ मांगे चाहे हँ, जरूर तऽ अहाँ कमेबै खुद तऽ मांगबै हमरे हमरा दऽ से देबै। कि कलुआ हँ। बौआ लाउ तऽ 500 हम रुपया नहि मार्केट मांगब, जाइ छियै। ठीक छै ने? अहाँ सनक नहि छी निर्लज जे अहाँ से जायब पैसा मांगे लेल। हम तऽ सएह मुँह से सम्हारि तऽ के बाजू। मांगिते नहि छी अहाँ से जायब मांगे लेल। जरूरी हँ? पड़े तऽ के ककरा से से तऽ मांगे? आ किया घर के तऽ आदमी से घरवला नहि मांगते यऽ? घरवला नहि यऽ हमरा? हम पराया आदमी? हँ, पराया आदमी। हम देवर नहि छी? कतेक अपन बुझै छी ने, सबटा हम बुझै छी, बुझलहुँ ने? से जे अपन बुझतियै तऽ बुझतियै सब तऽ समय भायके के हाथ दोष बटेतै। बुझलियै नहि कमा छियै ने, हँ। तें दुआरे कहू ने छै हँ, कहै तऽ के। जाउ जाउ जाउ। कतऽ जाउ? कतऽ लाउ जाउ? चूड़ा, नहि तऽ फेर हम फेंक फेंक देब सब हम सामान। कथी के फेंक फेंक देबै यौ? साँझ भर निकालि देलहुँ, दिमाग नहि खराब करू, निकालि कऽ चलि जाउ। ओनाहितो सुबह आ शाम लोग झगड़ा लड़ाई नहि करे, बुझलियै? आ ओ हम अहाँ करै छियै, अहाँ तऽ सोचै छियै जे घरमे केना कई खटखट होय हम आ तऽ ई मौगी एतऽ से पार भऽ जाय, चलि हम जाय। प्रेम से एतऽ हम कहै रहती छी खुल्ला। कि जाओ खाय ले लऽ के आओ, आ चाहे भुजियो तू जे कुछो तो किछो नहि छै घरमे, जाउ अखन। तऽ आब खाय बता- के हैत आब एक झगड़ा घंटा के बाद करे? आयब। बताउ तऽ। एक घंटा बाद आब। हटू, हमरा साँझ देल जाय दियौ, भगवान के छोड़ि दै छी, झाड़ू लगेने छोड़ि दै छी। लाओ झाड़ू लगाओ, हम बैठे छी, देखै छी कते देर लगा झाड़ू लगै छै। लगाओ, आइ देखियौ जे अहाँ बड़के केना बड़के सब झाड़ू लगायब? अहाँ जे कहब से करब, हम नहि करब, हम नहि लगायब झाड़ू। कनि घर पर कनि आराम अहाँ जे आराम कहबै करू। हँ, से हम करब, देख लै ठीक छी छै आब ने? की केना देखै छियै? करू, अपन काम करू, हम बाहर से नहि अरे करब। कहलियै जाइ छी बोट के साग आनै लेल, नहि आनलियै? गोट के साग नहि लेलियै, बुझलियै? अहाँके तऽ कोनो चीज हँ, तऽ हो कतऽ जे गाछ कहब ने, रहै? काम तऽ नहि आँय? होइए। कैला चारि कठबा वाला में जे मसुरी कयल है, पूरा बकरी नेंगरा के छलै, सब खेलकै। हम झगड़ो ओहि पर केलियै, भगेलियै सबके। एलखिन हँ मालिक साहब साँझ भर खाय लेल पेट जब पर बुझे छ साग गलित सर ओनी बकरी तास तकरी चरबे है तऽ ओनी रहै किया नहि छल? ये मसाला वसाला पीस देलियै ने? अब अखन मसाला कथी लेल, मसाला आ ये पीसब? सुबोधवा गेल छलै ने मार्केट, ओकरा कहलियै माछ लऽ कऽ आबऽ लेल 1 किलो, बुझलियै? ताहि दुआरे। पहिले तऽ ए कहि ई देतौ गप ने। एनाहिते मारे है कि केनतो झगड़ा उगड़ा नहि करे। अरे। कि गुस्सा उस्सा जे होते शांत भऽ जेतै। तू कथी चाहै छी, घरमे झगड़ा होय हैं आ हम झूठ बाजै छियै? अहाँ सब अपने बात में लगेने रहू, ठीक छै ने? हटू नी, हमरा साँझ नहि एक दिअ घंटा बे। से हम साँझ तऽ पड़बे करब। कथी एक भऽ गेलै? घंटा से कहै छियै कनि खाय लए दिअ, कहै खाय लए नहि। अरे एकटा बात बता तऽ साँझ भरली जो तऽ भूख लागि आइयो जाइ छौ। खा के गेल रहे आधा घंटा एक घंटा पहिले आबि कऽ खैते। पता नहीं एकर खेत तऽ माछे के जे बात केलह तब अब थर तरती ते अभी खेत। अरे ओ गेल या तऽ हम कहले जे छौ हमरो लेल। आब ओहो आनते 12 बजे राति अहाँ में तऽ सबके झमेला से ना हम गोड़ लाग छन सब झमेला से हटू चल। झमेला मने मन तऽ खुश हो कि अरे सुन। मछली खेबै। हाँ तऽ खायब ना, अपना घर वाला कमाई पर खायब, अहाँ कमाई पर नहीं खायब। हाँ तऽ आब ठीक छै फर ने? फर काम करतै, हाँ, तखन से हम फर-फर कचली। हाँ तऽ करबे करब फर फर काम।